छलथि सब दिन जीरो कि मैथिली से मधुर छै जगत में कोनो भाषा जतऽ के कवि छथि स्वयं विद्यापति ततऽ के दोसरक आशा। रहै छै। लोक सब कहै छथिन जे राधे भाई चर्चा में रहै के लेल किछु किछु एहन बयान दऽ दै छथिन जाहिसँ ओ हाईलाइटेड रहै छथिन। देखियौ, हमर मकसद ई नहि रहैया। अहाँ विद्यापति गीत सुना कऽ भरि राति श्रोताके नहि बनि सकै छी, कियाकि ओ सब चाहे अहाँ कतबो उत्कृष्ट गायक आनि दियौन, ओ 2 घंटा 2.5 घंटा 3 घंटा मैक्सिमम, ओहिके बाद पब्लिक खाली भऽ जेता। तऽ एहन चीज आब ई चीज कहि कहि कऽ कहि कहि कऽ लोक मिथिला मैथिलीके आओर पछाड़ने रहै छै। एहिठाम 2-3 टा बात देखैत रहै छियै तऽ हमरा कखनो कालके आश्चर्य लगैत रहैया जे जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। आइ हमरा सबके बीच राधे भाई छथि जे कोनो परिचय के मोहताज नहि छथि। मिथिला के बच्चा बच्चा जे छै से हिनका चिन्है छनि, जानै छनि। हिनकर रचनासँ, हिनकर गायकीसँ, हिनकर मंच पर में जखन ई ठाढ़ भऽ कऽ उद्घोषक के रूप रोल निभाबै छथिन, ओहिठुमका ओहि चीजके, ओहि सबटा चीजके जे छै से हिनकर कतेक आदमी दीवाना छनि। ओहि दीवानामे से एकटा खास कऽ हमहूँ छी, लेकिन आइ एहि जगह पर मे किछु अलग रूप में छी। तऽ बहुत बहुत स्वागत है राधे भाई। बहुत बहुत धन्यवाद अहाँके और संगे संग स्वागत अहूँके। जागू मैथिल के जतेक श्रोता छी और दर्शक दीर्घा के लोक छी, हुनका सब गोटे के बहुत बहुत राधे भाई दिस सँ प्रणाम, गोर लगै छी सब गोटे के और बहुत बहुत स्वागत करै छी। बस एतबे कहब, जागू मैथिल नामे छै जागू मैथिल, तऽ जगबऽ लेल एलथि यऽ तऽ आबो निद्रा भंग करियौ। और निद्रा भंग करबाक मतलब ई नहि छै जे सुतल छी तऽ जागि जाउ, सुतल छी मतलब ई एकटा प्रोवर्ब्स छै और एकर मतलब छै जे जँ अहाँ अपना कर्तव्यके प्रति सचेत नहि छी तऽ ओहिके लेल अहाँ अग्रसर होइयौ। मात्र इएह प्रेरणाके ई एकटा मंत्र छै। तऽ हम जागू मैथिलके जतेक हमर दर्शक छथि हुनका सब गोटेके इएह आग्रह करबनि जे एकरा आओर शेयर करियौ, जे ई आओर दिन दुना राति चौगुना बढ़ै और अहाँ सबके बीच हमरा सनक मैथिली कलाकार सबके साक्षात्कार लऽ कऽ उपस्थित होथि। राधे भाई, बहुत जगह हमसब बहुत कलाकार संग जहन हमसब साक्षात्कार केलिए, इंटरव्यू केलिए, तऽ ओ सब गोटा अपन कहानी कहलखिन जे शुरुआत हम एना केलहुँ, शुरुआत हम एना केलहुँ। तऽ अहाँ, हम चाहब जे अहूँ जे छै से कनि संक्षेपमे बताबी जे अहाँ आइ ओहि जगहसँ उठि कऽ आइ मंच पर मे चढ़ि कऽ राधे भाई कहाइ छियै, ओहिठमा जाकऽ हास्य करै छियै, बहुत रास एहन चीज छै जकरा परोसै छियै, तऽ एहि बीचके सफर केहन रहलै? सन 2000 सँ हम दिल्लीमे छी और 2002 सँ हम कलाकारी लाइनमे मतलब एक तरहसँ अपना आपके बजबियै। ओना पहिनो ढोलक तऽ हम बजबिते छलियै यऽ, लेकिन अपना मैथिलीमे नहि। हम दिल्ली जे गेलियै तऽ ओतऽ हरियाणावलाके हम सङ्गे जइयै ढोलक बजबै लेल। ओहि समयमे हमरा 300 400 कहियो 200 भेटै छलै, ई पेमेंट लऽ कऽ अबै छलियै। तकरा बाद 2002मे हमरा दिलीप भेटलथि आओर तहियासँ हम दुनू गोटे एक सङ्ग भेलियै। हुनकर ओहि समयमे सजनी कैसेट आयल छलनि, बड़ नीक लगैया भौजी गोरे गोरे गाल ताहि पर तिलबा कमाल, छौड़ा सब करैया बवाल ताहि पर तिलबा कमाल, एक गीत रहनि आयल। तऽ बेचारे कैसेट झोरामे लऽ कऽ दोकाने दोकाने लोक सबके प्रचार प्रसार के लेल बांटै छलखिन। ओहि समय मे कैसेट अबै छलै, रील वाला लपेटे वाला, हाँ, लपेट घुमबैत रहल। तऽ हम दिलीप सब फेर ओतै, हम दुर्गा विहार छै दिल्ली मे, ओहि दुर्गा विहार मे हम आ दिलीप सुंदरकांड मे रंजीत जी के तऽ हमरा भेंट भेल। हमरो पितियोत ओतै रहै छथि मुन्ना, तऽ रहै छलाह पहिने, तऽ ओतऽ हम कीर्तन महीना भेंट भेलै, हम दिलीप शुरू केलियै। उसमे दिलीप हमरा बहुत अप्रिसिएट केलथि। हुनके एतऽ हम रहै छलियै एक तरहसँ, मने अपना डेराके छोड़ि कऽ हुनके एतऽ आबि कऽ रहनाइ, खेनाइ पिनाइ, प्रोग्राम केनाइ सङ्गे। ओ हारमोनियम बजबथिन, हम ढोलक बजबियै। ई क्रम चललै अहाँके 6 साल धरि। 2006मे हमरा बदरपुरके मंच भेटल और रोहिणीके मंच भेटल और ओ करैत हम 700 रुपैआसँ उद्घोषणाके क्षेत्रमे आयल छी। और ढोलक हम 50 रुपैआसँ शुरू केने रही। 50 रुपैआ हमरा दिलीप दै छलै ओहि समयमे, दरभंगिया जी। प्रोग्रामो तहिना होइ छलै, हमरा सबके के चिन्हनिहार ओहि समयमे। केओ नहि। ढोलक हारमोनिया लऽ कऽ विदा होइए तऽ ओहि सिंगलपुरमे, शालीमार बागमे, सब अपने बिहारके केओ, राधे भाइ, आइ आइ कतऽ हेतै कीर्तन? तऽ हमसब कहियै कि जे कीर्तन आइ हेतै फल्लाँ ठाम, चिल्लाँ ठाम। ऑटोमे बैस कऽ दुनू गोटा हारमोनियम नाल लऽ कऽ जइयै। ओकर हारमोनियम पर्दामे बान्हल रहै छलै, हमर नाल जे छै से पर्दा अइ जाजिममे बान्हल रहै छलै जी। आओर दुनू गोटा जइयै प्रोग्राम। एकटा सहनसा जी सेहो हमरा सबके सङ्गे रहथिन, तीनू गोटे हमसब। कहबाक भाव जे एतेक ई स्ट्रगल हमर सबके केओ नहि देखलकै। दिलीपके कैसेट दोसर चौवनिया मुस्कान एलै, फेर तेसर एलहुँ सुपर फास्टमे एलै, ओहीके सङ्गे दर्शन दिअ माँ एलै। दर्शन दिअ माँ जे एलै से दिलीपके एकटा नव अध्याय लिख देलकै। बिल्कुल। तऽ हमरो खुशी भेटल जे हम जकरा सङ्ग रहै छी से एखन मार्केटमे सुपर डुपर हिट भऽ रहल अइ। सबसँ पहिल मंच हमर बिहारके सबसँ लार्ज स्केल पर मे पब्लिक झंझारपुरके इन्द्र पूजा। ओहि मंच पर जखन हम चढ़लियै तऽ हमर पैर काँपल नहि, लेकिन मोनके एक बेर हमरा डगमगाहट भेल कि हम एतऽ सक्सेस हेबै कि नहि हेबै। लेकिन भगवतीके हम बहुत आभार प्रकट करै छियनि। ओहि मंच पर मे बहुते स्टार सब रहथिन अपन मिथिला के। दिलीप तऽ इस समय में आगि रहे। बिल्कुल, भजन सम्राट कहल जाइ छलखिन। चर्चा में आबि गेल। दर्शन दिअ माँ, आ ओही समय में दर्शन दिअ माँ के बाद आयल रहे दिलीप के छौड़ा दरभंगिया। तोरा पाछा लागि जेतौ छौड़ा दरभंगिया, इहो गीत खूब ब्लॉकबस्टर। ओहि समय में दिलीप के बहुत एल्बम हिट भेलै आ सब गीत हिट भेलै। हिट भेलै। ई एकटा बहुत पैघ एकटा गीत, कैसेट में 8टा गीत रहै छलै। तकरा बाद हमरा सबके ओ हम दुनू गोटा अलग, मतलब की भेलियै, बीच में एक गोटा एलखिन और ओ हमरा सबके तोड़ि देलखिन। लेकिन तकर बाद ओ फेरो जुड़लियै और भगवान के कृपा छनि जे आइ के डेट में 2017 में हम तकरा बाद गीत के मूल रूप से हम बुझलियै गीत लिख सकै छी। हम तऽ लिखऽ के कहबे केलहुँ, तुकबंदी करऽ के आदत हमरा तऽ धिये पुता से ई आदत लागल है। स्कूलो में हम गीत गोविंद पाठ केने रहियै। प्रलय पे जलय धृतमानस वेदम विहित वहित चरित्रम खेदम केशव धृतमीन शरीर जय जगदीश हरे। हाँ, छत्र छित्रति विपुल तरे तब तिष्ठति पृष्ठे धरन धरन किन चक्र गरिष्ठे केशव धृत कच्छप रूप जय जगदीश हरे। तब कर कमल बरे नख मदभुत सिंगम दलित हिरण्य कशिप तन भृंगम केशव धृत नरहरि रूप जय जगदीश। ई 10 अवतार छनि और ई हम हारमोनियम पर में गाबि कऽ सुनेने रही स्कूल में 10th class में। हमरा जबकि हारमोनियम ओहि समय में नहि बजबऽ ओतेक अबै छलै, जय सीताराम सीताराम कऽ लै छलियै पें पें। तऽ कहबाक भाव ओ सब हमर आदत रहलै शुरुआतसँ। तब हम दिलीप और हम अलग भेलियै, तब हमरा जे छै से अहाँके 2014 में जूली भेटलै और हमसब 8 साल हम और दिलीप एक संग निमालाके बाद एलियै। तकरा बाद दुनू गोटा काम करऽ लगलियै और ओहि काममे एकटा हम शर्त रखलियै जे अपना दुनू गोटे कहियो लाइफमे बैनर नहि टांगब स्टेज पर। बिल्कुल। और बचलै बात एतेक ऑर्गेनाइजिंग के क्षेत्र में अपन विश्वास बना लिअ जे अहाँके साटा बना कऽ नहि दिअ पड़े। हमरा सबके आइ धरि कोनो जन्माष्टमी होइ, सरस्वती पूजा होइ, दुर्गा पूजा होइ, पार्टी अपने एडवांस भेज दै छथिन, नाम लिख कऽ भेज देला, भऽ गेलै। जहिया जाइके रहलै से 2 दिन पहिने कहलहुँ, सर लोकेशन भेज दियौ। ई विश्वास छै। हमसब आइ तक कहियो कोरा कागज पर नहि साटा बनेलियै। तऽ ई दूटा चीज हमरा दुनू गोटेके भगवती निमाहने जाइ छथिन। अब 2014 से हम जुली एक संगे, फेर 16 में ग्रुप चलेनाइ शुरू केलियै हम और मनोज जी मिलकऽ। 2024 चलि रहल छै, ठीक ठाक रहतै तऽ ओहू बेर संगे छियै सब गोटा और कार्यक्रम सब बुको हुअ लगलै। दुर्गो पूजाके शुरू छै बुकिंग, 2टा डेट शायद बुक भऽ गेलै। हँ। अच्छा, लोक सबके बीच में एकटा बात जे छै से सामने बेर बेर आबैत रहै छै। लोक सब कहै छथिन जे राधे भाई चर्चा में रहै के लेल किछु किछु एहन बयान दऽ दै छथिन जाहिसँ ओ हाईलाइटेड रहै छथिन। देखियौ, हमर मकसद ई नहि रहैए। हमर मकसद चर्चा में रहऽ के लेल, चर्चा में हम कोनो कॉमेडी के माध्यम से कम छी जे हम बिना मतलब के जायब चर्चा में। ओ विपरीत चर्चा हमरा नहि चाही। हमरा जतबे चाही सुखद चर्चा चाही, हमरा नीक लागै, हुनको नीक लागै, एहन चर्चा हेबाक चाही। बचलै बात जो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, कहना। जो है नाम वाला वही तो बदनाम है। हम बेबाक व्यक्ति छी, ई गप अहाँ सब गोटा बुझै छियै जे हमरा कतौ कोनो ई नहि डर रहैया जे एहि प्रोग्राम के बाद ई हमरा नहि बजेता, नहि बजेबै, लेकिन किछु तऽ फैक्ट बजलियै या जे जनता के नीक लगलैया और भगवती के कृपा से एतेक फॉलोअर हमरो छै, हमरो सुनै वाला लोक छथिन। बिल्कुल। हैं, तऽ तऽ ई चीज लोकके बुझाबऽ पड़तै। लेकिन लोक बुझै छथिन, जे पढ़ल लिखल लोक छथिन, जे हमर अपन पढ़ल लिखल परिवार अछि, से किछु टें टें केनिहार जे मूर्ख व्यक्ति सब छै, जकरा ज्ञान नहि छै, बुझल नहि छै। एकटा इंटरव्यूए कते वायरल भऽ गेल रहै धोती कुर्ता वाला, हम ओहिमे कहने जे रेडीमेड धोती कुर्ता ऑन स्टेज मिथिलामे लाबऽवला हमही छी। ठीक बात कहने रहियै, लेकिन एहि चीजके लोक उड़ा देलखिन जे राधे भाई कहलखिन मिथिलामे धोती कुर्ता लाबऽवला हमही छी। दो तरीके यो हमर बाप दादा सब धोतिए पहिर कऽ रहला, हमसब ई फुल पेंट अंग्रेजके देनहार पहिरै छी। तऽ लोकके कहऽ दियौ, हमरा ओहिसँ नहि। 100 व्यक्तिमे जँ 10 व्यक्ति अहाँके निन्दक छथि, 90 व्यक्ति अहाँके पक्षमे छथि, हम ई नहि कहै छी जे हुनकर 10 टाके सेहो अहाँ इग्नोर करियौ। हुनको बातके अहाँ देखियौ जे हँ ठीक कहि रहल, हमरामे ई कमी अइ। लेकिन अहाँ ई चीज रियलाइज करबै तऽ अहाँसँ गलती बहुत कम होइके सम्भावना रहै छै। तऽ हम दुनूके संग लऽ कऽ चलै छी, लेकिन 90% तऽ स्वाभाविक छै जे 10% पर भारी छै। तऽ करऽ दियौ जिनका जे करबाक छै, हमरा वीर तुम बढ़े चलो। अच्छा, एकटा प्रश्न, हमसब जतेक भी कलाकार जे सब मंच पर मे जाइ छथि, एहन सब कलाकार, चाहे ओ गायक होथि अथवा उद्घोषक होथि, सब गोटा से हमसब एकटा प्रश्न करैत एलियनि यऽ, और ओ प्रश्न अहूँ लगमे राखऽ चाहब जे बाबा विद्यापति के नाम पर कोनो भी समारोह होइ छै, चाहे विद्यापति समारोह भेल या फेर विद्यापति सांस्कृतिक मंच, बहुत रंग के नाम रहै छै। बिल्कुल ठीक। और ओहि पर में जे छै से किछु अश्लील गीत सब होइ छै। हालो में एखन देखल गेल छल हन बहुत रास। एहि पर में हम लगभग सब गायक सबसँ विचार लऽ रहल छियनि या सब कलाकार सबसँ विचार लऽ रहल छियनि जे ओहि मंच पर में जखन अहूँ चढ़ै छी या केओ गोटा चढ़ै छथिन, तऽ ई चीज अहाँके अपना मोन के प्रति की लागैया जे कि ई हेबाक चाही कि गलत छै? दूटा बात हम एहिमे निकालि कऽ कहब। विद्यापति पर्व समारोह के मतलब छै जे विद्यापति गीत हेबाक चाही। बिल्कुल। पहिल दृष्टिकोणे कहि रहल छी। लेकिन अहाँ विद्यापति गीत सुना कऽ भरि राति श्रोताके नहि बन सकै छी, कियाकि ओ सब चाहे अहाँ कतबो उत्कृष्ट गायक आनि दियौन, ओ 2 घंटा 2.5 घंटा 3 घंटा मैक्सिमम, ओहिके बाद पब्लिक खाली भऽ जेता। तऽ एहन चीज, आब ई चीज कहि कहि कऽ कहि कहि कऽ लोक मिथिला मैथिलीके आओर पछाड़ने रहै छै। एहिठाम 2-3 टा बात देखैत रहै छियै तऽ हमरा कखनो कालके आश्चर्य लगैत रहैए जे हमसब आइ तक जाति पाति नहि केलियै कतहु, आ देखै छियै जाति पाति परमे पहुँच जाइ छथिन। तऽ अहाँ हमर अथी करू, निन्दा करू, लेकिन ओकरा निन्दाके जाति पातिसँ नहि जोड़ियौ। हमरा लेल सब मैथिले छथि मात्र, कियाकि हम मंचसँ कहै छियै जे मिथिलाके यदि भारतके धरती पर लेनिहार जन्म भारतीय, बिहारके धरती पर जन्म बिहारी, तऽ मिथिलाके धरती पर जन्म लेनिहार 12 वर्ण मैथिल छथि, हुनकर कोनो कास्टिंग नहि छै। लेकिन लोक सबके किछु ई चीज सब आब हम की कहू। नहि, लेकिन एहिठमा तऽ ई चीज कयल जा सकै छै ने। मानि लिअ अगर ओहिठमा जे छै से बाबा विद्यापति के गीत सुना कऽ अगर भरि राति दर्शक के नहि रोकल जा सकै छै, तऽ फेर बाबा विद्यापति के बैनर और ओ चीज नाम जे छै ओकरा तऽ हटा देल जाय, ई तऽ संभव छै। इएह हमहूँ बात उठबैत रहै छी जे यदि एहि मंच पर मे हमरा बहुत लोक प्रश्न केलखिन, राधे भाई मुरेठा किया बान्हि लै छथिन विद्यापति समारोह मे? यौ, पाग के रक्षा कतेक देर हेतै मंच पर? पागक रक्षा मंच पर मे नहि के संभावना राखू। लोकगीत हेबे करते, ओ फेर विद्यापति के मान तखन कनि तऽ हम पाग हटा कऽ, आ मुरेठा छै अहाँके हरमुठा के पहचान, हँ ओ छै हरवाह चरवाह जे रहल तऽ तेहने उद्घोषक बनि गेलहुँ। आब ई मतलब तकरा बावजूदो हमर ई ख्याल जरूर रहैए जे हमर मंच अमर्यादित कखनो नहि हुए, नहि हमरा मंच पर कोनो प्रकारके अभद्रता अश्लीलता हुए। प्रयास करै छी जे भोजपुरियो नहि हुए, लेकिन किछु गीत एहन छै जेकि पॉपुलर छै आ गबै छै सिंगर सब, मना करै छियै तऽ ओ हमरे एकटा एकटा चीज हमरा सबके हाले में देखल गेल छल हन, कतऽ के ओ मतलब विद्यापति समारोह छलै और के गायिका छलथि हन, हम हालांकि नहि चिन्है छियनि, लेकिन विद्यापति बाबा के मंच पर में और गीत होइत रहे जहिया मधुबनी में भेटा जेबही नहि, रे छौड़ा। ओहि ओहि पर हम मे कहू, मानि लिअ एहन एहन जे छै से गीत जे होइ छै, नहि जरूरी नहि छै हम ओहि पर मे कहब, लेकिन हम ई पूछऽ चाहब जे ओहि पर एहन प्रकार के जे गीत होइ छै ई कतऽ तक सही छै? ई हमरे मंच है, हम एहि मंच पर मे कंटिन्यूसली जा रहल छी, लेकिन भेलै कि जाहि डेट मे ओतऽ छलै ओही डेट मे पुणे मे छलै कार्यक्रम, तऽ हमसब पुणे चलि गेल रहियै। हमर फ्लाइट के टिकट पहिने बना देने रहथिन, एक दिन पहिने, 30 के ओतऽ भेलै, 31 के पुणे मे रहै। तऽ ओहि मंच पर मे हम नहि रहियै, हमरा अनुपस्थिति मे ओतऽ बहुत बात भेलै, खाली एतबे नहि भेलै, बहुत तरहक बातचीत भेलै। तऽ ई चीज शोभनीय नहि छै। आओर विद्यापति समारोह एकटा बहुत प्रतिष्ठित मंच छै, ओहि मंचके कखनो मर्यादाके हनन नहि हेबाक चाही। हमरा बहुत लोक कहै छलथि पहिने, राधे भाई विद्यापति समारोहमे अहाँ ई नहि बजियौ, अहाँ ओ नहि बजियौ। हम बिल्कुल बहुत नियंत्रित कऽ देलियै विद्यापति पर्व समारोहके, हम प्रारूपे अलग कऽ लेने छी अपना लाइफमे। हँ, हास्य व्यंग्य सुनऽके लेल जखन टाइम अबै छै तऽ सुनू ने, कतेक सुनब, नीक सुनब, बेजाय सुनब, जे सुनब सब छै हमरा लग, हम सब तरहक सुना देब। चाहे अहाँ हिन्दीमे सुनू, मतलब हिन्दीके ऊपर सुनू, अंग्रेजीके ऊपर सुनू, सोशल साइंसके ऊपर, सब पर किछु ने किछु हम तैयारी कऽ कऽ रखने छी। यानी हमसब ई मानी जे राधे भाई के आंतरिक मन से ई इच्छा अवश्य रहे छनि जे बाबा विद्यापति के मंच पर कोनो अभद्रता अश्लीलता नहि हो। सांस्कृतिक कार्यक्रम राखि दियौ ने, चाहे कोनो मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम राखि दियौ, से एकदम ठीक बात छै। जिनकर नाम अगर लगबै छियै ओतऽ, तऽ ओहि नामके महत्व हेबाक चाही, ओहि नामके कखनो डिग्निटी डाउन नहि हेबाक चाही। अगर से सबसँ हेतै पहिने हुनकर महत्व सबके बुझबाक चाही से कतौ जे तीनू लोकक जे मालिक छलखिन से नौकर बनि कऽ ओहि जगह पर मे आयल छलखिन। सोशल हुनकर मीडिया रचना ओहिके सबसँ मुख्य जिम्मेवार छै सोशल मीडिया। आइके डेटमे एतेक अभद्र गीत जे आबऽ लगलैए, पहिने सी डी मे थोड़े एतेक गीत छलै। सी डी मे एलै, हम ई नहि कहै छी, भोजपुरी तऽ शुरुएसँ दैत एलैए गुड्डू रंगीला, लेकिन मैथिलियोमे आबि गेलै ओहि समयमे कैसेटेके क्षेत्रमे। तऽ ताहि लऽ कऽ हम हाथ मतलब एहि सब चीज पर मे कोनो प्रकारके नहि चर्चा करब, नहि तऽ फेर अच्छा, एकटा शब्द हमरा सबके आबि जाइए, स्टार, जे अपना नामके संगे स्टार लागै छै, स्टार ककरा कहल जाइ छै और ई की भेलै? चूँकि आइ काल्हि देखै छियै सब गोटा अपन नामके संगे लगाबै छथि फल्लाँ स्टार चिल्लाँ स्टार, तऽ ई की भेलै? हे यौ, हम तऽ कहियो अपना आपके स्टार फेस्टार नहि बुझलियै, हम तऽ सबसँ बेकार। स्टारके मतलब हमरा हिसाबसँ अगर पूछै छी तऽ हम कहै छियै जे बाप जखन मरि जाइ छै ने तऽ माय बच्चाके कोरामे लऽ कऽ देखबै छै, देखियौ तोहर बाबू टिमटिमाइ छौ, तऽ माने ओ भेलै स्टार। तऽ हम एखन जीविते छी, हम किएक स्टार हैब? हँ, तहन सितारा कहि सकै छी, चमकैत सितारा, उभरैत सितारा, बुलन्द सितारा, हमसब प्रयोग करै छियै, मंचो पर बजै छियै। सितारा कहियौन तऽ नीक लगतै कनिक सुनहोमे। आओर हमहूँ कहै छियै मंच परमे डायमंड स्टार, सुपर स्टार, हम अपनो प्रयोग करै छियै, झूठे किएक। लेकिन होइ छै किछु किछु चलानी शब्द होइत छै जकर प्रयोग मंच परमे होइत छै आ ओ करऽ पड़ै छै मजबूरीमे। बेसी जे अहाँ बूढ़ पुराने चीज कहबै तऽ ककरो नहि बुझाइ पड़तै। सही बात। बुझलियै? आब सुकराती आइके धिया पुताके पुछियौ सुकराती क्या होता है, की होइ छै, ककरो क्या नहि बुझल एकोटा छै। बच्चा बता दिअ। एकटा के पुछलियै कि हौ हरमे की सब होइ छै, कहलकै हमरा नहि बुझल यऽ। किछु नहि बुझल यऽ तऽ अहाँ केना कहै छियै जे हम किसानके बेटा छी? हरमे आइके डेटमे लागन की होइ छै, अरीस की होइ छै, फार की होइ छै, ककरो पालो की होइ छै, पालो मे चौकी ककरा कहलियै कहै छै? पालो मे जे बरद के गर्दन मे एना कऽ कनैल मे बान्हल रहै छै, आब कनैल की होइ छै, जुआ की होइ छै, अब ई जुआ मने बुझतै जुआ, जुआ खेलनाइ, जबकि टायर गाड़ी के जुआ, आ ओहिमे दुनू मे जे लागल रहल कनैल रहै छै, कनैल दुनू मे लागल, पालो मे कनैल लगै छै। तऽ हम पुछलियै जे ओ जे कनैल से लऽ कऽ आ एम्हर तक लागल रहै छै पालो मे बरद के गर्दन बाटे, ओकरा की कहै छै? तऽ ओ कन हमरा कहैया कि जे ये सब मुझे नहीं आता है। हम कहलियै कि बस भऽ गेल, कहै छी जे हम बहुत बड़का किसानके बेटा छी। तऽ कहबाक भाव जे हमरा बाबाके हाथी छल, हम पोता शिखर लऽ कऽ घूमै छी। मैक्सिमम एखन एहि फॉर्मूला पर काज भऽ रहलैए हमरा सबके, एहि पर मे नहि, अपने कर्म से लिखना है अच्छा, प्रगति के पथ को। एकटा चीज अहाँ से पूछऽ चाहब, चूँकि आइ दिन अहाँ सब जगह जाइत रहै छी, सब शहरमे जाइत रहै छी, सब जगह मिथिला मैथिलीके अपन परचम लहरेने रहै छी, ओहिठमा मैथिल सब संगे भेंट करै छी, बातचीत करै छी, तऽ आब की बुझा रहल यऽ जे मैथिली या मिथिलाके आदमी बाहरमे छथि ओ मैथिलियो शब्दके बिसरि गेल छथि, मैथिली बाजबोमे अपन धियापुताके मैथिली तक नहि बाजऽ दै छथिन, ओकरा तेरे को मेरे को सिखेनाइ शुरू करै छथिन, ई पर मे की कहब? अहाँ ई गप कहै छी, आ सबसँ ज्यादा विद्यापति समारोह पर मतलब बाहरे होइ छै। जते मिथिलामे नहि होइ छै समारोह, ओकर कमसँ कम हमरा बुझाय 10 गुना होइ छै बिहारमे, 10 गुना। हम गिनती कराबऽ लागब तऽ भोर भऽ जायत। बहुत विद्यापति समारोह होइ छै, लेकिन एतऽ नहि होइ छै। तऽ आब की कहल जाय जे प्रवासी मैथिल बिसरि गेलखिन कि एतऽके मैथिल बिसरि गेलखिन? सोचि कऽ देखियौ, पहिल बात। दोसर बात, ई चीज वास्तवमे लोक अहाँ पर मे एखन अहाँ एकटा गलती बाजि देबै तऽ ओ एतेक टाके इतिहास लिख कऽ धऽ देता। अपने मैथिली नहि बजता, घरमे धियापुताके मैथिली नहि बजै देथिन, राधे पर मे आंगुर उठेथिन, राधे के एना, राधे के ओना। अरे भाई, खुद सुधरो युग सुधरेगा। अपने घर में पहिने मैथिली के स्थापना करू, तकरा बाद मंच पर में जाकर करब। हमर सिंपल फॉर्मूला है, जखन मैथिली घर घर जेतै तऽ अपने डेवलप मैथिली हेतै। तऽ प्रवासी मैथिल छथिन ठीक, लेकिन किछु तऽ छै बदलाव जे अहाँके ई प्रश्न करऽ पड़ल, ई बात तऽ हमहूँ मानै छी। अंतमे चाहब जे किछु एकटा आइ सुना दैतहुँ अपने जे छै से अपन कोनो एहन चर्चित रचना जे सुना दैतहुँ आइ जे दर्शक देख रहल छथि। चूँकि राधे भाई हमर एकटा नाम आबिते देरी आबि जाइ छै मिथिला के कॉमेडी एक्सप्रेस, तऽ किछु एहन सुना हमर दैतहुँ। सबसँ पहिल कविता अपन लाइफ के, और ओ हम चलैत चलैत सुना दै छी। हे यौ मिथिला मैथिली और मिथिलांचल के हम शोर करै छी। शब्द पर ध्यान देबै, मिथिला और मिथिलांचल दुनू शब्द के हम प्रयोग के लिए ये। मिथिलांचल मीन्स मधुबनी, मिथिलांचल मीन्स दरभंगा, मिथिलांचल मतलब पार्ट ऑफ मिथिला, मिथिला। मिथिलांचल, आ मिथिला मीन्स समग्र पूरा 19 जिला। तऽ मिथिला, हम मैथिली और मिथिलांचल हम तीनों के संलग्न केने छी अपना कविता में। तऽ मिथिला मैथिली और मिथिलांचल के हम शोर करै छी। हे यौ दिअ आशीष अहाँ सब, हम राधे गोर लगै छी। हे यौ कहबै हम ककरा, बनल छी बलि के बकरा। बनल छथि आइ ओ हीरो जे छलथि सब दिन जीरो। कि मैथिली से मधुर छै जगत में कोनो भाषा? जतऽ के कवि छथि स्वयं विद्यापति ततऽ के दोसरक आशा। लेकिन लाज होइत अछि बाजऽ में अहाँके अपन वाणी, जेकरा बाजऽ में नहि होइत छै कोनो परेशानी। हे जिद्द छोड़ि कऽ एखनो सँ बाजू अहाँ मैथिली, आ जँ बाजब कोनो आन जकाँ तऽ कान धऽ कऽ ऐंठ ली, कान धऽ कऽ ऐंठ ली, कान धऽ कऽ ऐंठ ली। हमर लाइफ के पहिल कविता, और इएह कविता से हमरा लोक अप्रिसिएट केलथि। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। जागो मैथिल देखनार जतेक हमर श्रोता बंधु छथि सब गोटे के एक बेर फेरसँ राधे भाई से प्रणाम और संगे संग बहुत बहुत धन्यवाद। ई वीडियो, ई साक्षात्कार अहाँ सबके केहन लागल कमेंट में अवश्य बतायब और वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लेब। और एकटा छोट छिन निवेदन सब दिन करैत एलहुँ और एखनो करब जे जे गोटा फेसबुक के माध्यम से देख रहल छी ओ फेसबुक पेज के फॉलो कऽ ली, और जे गोटा यूट्यूब के माध्यम से देख रहल छी ओ चैनल के सब्सक्राइब कऽ ली। और ई बातचीत केहन लागल से कमेंट में अवश्य बतायब। जय मिथिला, जय हिंद।